नगरी माय बाबू कहाँ बा? माय बाबू? हाँ। गेलिया भत्ता लाबेला। कथी के भत्ता ये? हम अपांग छी ना, ताहिके सरकार तरफ से पैसा दे भत्ता से। यो एकटा बात कहू अंसा? कथी? अहाँ के माय बाबू नहीं अहीं के पैसा से खाई हब। चलू एकटा बात तऽ है ना, बचपने से हम जहिए से पैदा भेलिए तहिए से छोटे से हम अपना माय बाबू के कमा के तऽ खिबी छी ना। से बात तऽ है, लेकिन अहाँ माय बाबू के आदत नहीं बढ़िया हब। कथी भेलै से? आई अहीं के कमाइल खाई हब, अहीं के हरदम डांटते रही हब, गरियाबते रही हब, ई चल निमन है। होते तऽ जाइ छी। कि जाने गेली कोन गलती हम कयने छली से भगवान हमरा पान बना देलकै। देख एहि बार जे नेंगरी के पैसा मिललै ने, हाँ। से ट्रैक्टर वाला के दऽ दिए। केहन बात करै छी अहाँ यार? केना हम ट्रैक्टर वाला के दऽ दिए? आँय, अपना हमरा घर के खर्चा में दाइले तरकारी जोड़ऽ पड़ैया तऽ हमरा पैसा नहि जरूरत लगैया। तऽ कहाँ कहै छी हम पूरा पैसा दऽ देला, भाई आधा पैसा दऽ देबै तऽ की भऽ जेतै? देखू बेसी छम छम नहि कर, बुझलियै? ट्रैक्टर वाला के बात रहलै खेती पाती के, अगिलका महीना में दऽ देबै, सब महीना में छोड़ी के भेटे है ना। आर बेटी कही के ट्रैक्टर वाला के हम 2 महीना से बात टेरने छी, कहलिए औते पैसा तब दऽ देबै तब दऽ देबै, एहि महीना के टाइम देने छी। अहाँ कैला देलियै टाइम? आँय, हमरो मन में आरो किछु चीज सोचने छलियै ना। कथी सोचने छलियै? आँय, कहलियै छौड़ी के पैसा अतै तऽ नाक ने हेबे करे, हाँ। कान में बना लीती। देख कान नाक में बनबै ला ई कते छहर महर करै छी। आ हम ट्रैक्टर वाला से कते दिन बात सुनू? बात सुनब सुनू, बेटी है हमर, हम जे करब ओहि पैसा के से हम करब। नेंगरी के पोसै छी पालै छी, ओकर फायदा नहि ले। नहीं नहीं, अहीं पोसे पालै छी, हम तऽ नहीं कथू करै छी, हम देखभाल तऽ करबे नहि करै छी। मन तऽ करे साड़ी एकटा पेना देतियै ने। एकरा की कहलकै नहि छी देबऽ वाला, हम जेना होइए तेना अहाँ करू, हमर बेटीके ढौआ अबै है, हम जे करबै से हो। सुन ना बात। कथी? तोरा हम बढ़िया बात कहै छी तू कैला ने बात बुझि गए? यो ढौआ के लागे कमाइ खटाना में बज्जर गिरल धन के हमर बेटी जे अपांग भेली तै ने ढौआ भेटैया तऽ घर चलैया। हम बेटी नहीं जन्मेने छी, तू ही जन्मेने छी। जँ जन्मैने छै पौरकी टाके अपने छै आ बेटी हौ नेंगरी अपांग, ताहि दुआरे ने जखनी तो जे नहि रहितै, हमरा चार सन के मर्दला संगे बियाह भेल रहितै तऽ बेटियो एक सन के रहितै, बियाह दान करैती। देख हमरा मुँह से गारि नहि सुनै लए चाहै छी तऽ चुपचाप चल भलमनसी काज से। पढ़ गारि, तोरा गारि से हमरा गोली नहि लगैया। गधैया गई। भाई के जेबे कतऽ, तू चल आइ जतऽ चल ओतहि, तो हम पैसा नहीं लेलियो तऽ फेर हमरा नाम नहीं हगना। ले ना। चल ना, अरे कतऽ जाइ छै? हम तऽ उड़ि जबो तऽ कछुआ टांगे दौड़ैत रह। आज तू रुक ना। हाँ जाइ पर ह, सब दिन जाइ आइयो जैतै होतै। लू तऽ राखि दियौ, अखन बादमे फोन कर। के भैया है? हाँ। ए कनिका हमहूँ बात करती तऽ भौजी। हाँ। कॉलेज में एग्जाम के फॉर्म भरऽ के है, पैसा दिए पड़ते, दी ना। पैसा? काल्हि लऽ जायब तऽ नहि होतै? अखन टाइम नहि फॉर्म भरऽ के? टाइम है अभी ता, काल्हो देबी तैयो होतै। होतै, हम काल्हि दऽ देब, अखन नहि है हाथ पर पैसा। हेतै हमर प्यारी भौजी। होतै जा हे आठी। हाँ। जायब नहि कॉलेज में तऽ नीकसँ पढ़ब, ध्यान लगा के पढ़ब। देखै छियै अहाँके भैया यहाँ पर कते आस लगेने है, कतबो पैसा ओ कमाइ है विदेशमे तऽ सब पैसा यहीँके दै हब, कहियो जे मांगै छै तऽ ओ कहै नहि देबै ना। अहाँ जे नीकसँ पढ़ि लेबै आ नौकरी जे होतै तऽ बड़का घर बनेबै, अहाँके नीक लड़की देख के तब शादी कऽ देब धूमधामसँ, तब नीकसँ रहब। होतै भौजी, जाइ छी तऽ हैं। होत जा। अंसा गई ला ना खाई जा, जल्दी लगा ना, भूख लागल है। मताइ कतऽ गेलौ? की जाने गेली, नहीं देखलियो। वह मौगी के घर में जी नहीं टिके है, चौबीसों घंटा तो बउआ आइते घर में। जो पानियो लके आ ना। अच्छा लाबि छी। हाँ तो जो। अनिसा गई? हाँ। चल ना घूमे ला। घूमा? हाँ। कतऽ गई? गाछी में सब चिकन का, चल ना। चल ना। हे एकरा कतऽ ला छी घुमाबै ला? फेर ओकर मताइ रहतो तोरे पर बजतो। नहीं बजते, काकी केला बजते, चल ना। चलि एबी चट्टे। हाँ, चट्टे चल। आय बाबू। अच्छा ठीक है, जाई को तो जो। जइया। जो। ए कतऽ लऽ जाइ छी ओकरा? मोहर तो गाल में कि ना ओहि दिना लऽ गेली घुमाबै ला, ओकरा बुझै छी चलल नहि होइ है आ छोड़ि देली। जब रातिमे हम ओकरा उठा कऽ अनली। काकी नहीं छोड़बो आब। नहीं है जरूरी, तो जो। तोरा हो टांग हाथ भगवान देने हमरा बेटी के नहीं देने है निकल चटे चलि माय नहीं है बौआ तोरा यही है जो ना थकर भी को ही के नमहर भऽ गेल दिमाग नहीं है तोरा जब चलल नहीं होई हो तब कैला बुलऽ जाइ छै हमरा अकेले घर में नहीं नीक लगैत रहे तू दुनू खा लेत रहे छै कतऽ जाइ छै कतऽ नहीं था पता नहीं रे हम कौआ काठी जका रहे छै अकेले बैसल बात बुझ ना नहीं जब बैठल रहबो भेला नहीं जो आ दोसर संगे घूमऽ फिरऽ लाग जेनाइ नहीं नीक बात आ कतौ छोड़ि देतौ कतौ राति बिराति है या को माल जाल है कोनो ढाई लगा देलको तऽ चोट लागि जेतौ ना बात बुझ आ सुन बेटी गे कनिका हमरो खाए खाइ लए आनि दे चो ए ए उ तारे जते खाना खाए ना त अपना फटाक से उठ के जाके काट लू ना यो यो अहाँ बड़ बात फुरबै छी बेटी है अपांगो है चल बुला नहीं होई है आ घुसे घुसे का काम करे है ना तऽ देह फ्री रहे है। अपना देख ना अपन शरीर देख ना या संचार संग के मोटाल जाइ छी आ कोनो काम धाम त करला बे घर के अहाँ के हमरा पर कैला रहैया ढुइस लड़ के बस घर में जते काम है तू ओकरे हटा के करवाबै छी तऽ बेटी है तऽ करतै नहि आँय बेटी के सुख कहिया ले मान के चल आइ बेटी हो त सुख करै छी आ कहूँ बिहान भरे नहीं रहतो त की करबी खबरदार एहन बात नहि बाज हमरा बेटी कैला नहि रहतै या कैला नहि रहतै के हमरा बेटी से बियाह करतै नंगर है जिंदगी भरि हमर बेटी हमरा लग रहतै आ जेना अखनी जे है से पैसा अबै है हाँ। तेना जिंदगी भरि कमा कमा कऽ खियाइ वहन वहन किन्नो नहीं हेतौ बुझली ने हाँ। एक एक दिन जरूर शादी होती हाँ तऽ तोरे एहन यौते परुकी तब बियाह करबे खाली मसरुआ कोई के लाठी लऽ कऽ मारबौ डाँड़ हम तोड़ि देबौ मरकी वाला कोई चैन के घर में तू साठ कहियो खाइ जाइ छी तऽ खो ना तू तोरा मुँह से थोड़बे कर छीन लेलियौ मरकी वाला देख हमरा पीठ नहीं लड़ा तो मारबो प्लेट मुंह पर कि नकवासा चेंज हो जेतौ दूर रे खो तोरा के जतौ छीनला ला बेटी के घरे में घर में काम धाम करते हाय लाने आओ ते खाना खाए लागी अपने बड़ कमौआ है बाबू कुपले भौजी ये नेंगरी के बियाह नहीं होतै ये ओकरा से के बियाह करतै जे बियाह करतै ओकरा जान पर पड़ि जेतै ओकरा लेटरिंग लऽ जाय पड़तै नहाबऽ लऽ जाय पड़तै कोनो काम सब करऽ के रहतै से सब करबऽ पड़तै के कऽ देती ओहन काम ओकरा हे हम देखैत रहै छी घुसे घुसे के देते अपना बाबू सबके खाए लागी मगर कऽ लेते के करतै मुँह कान सुन्दर भेला से नहीं होबै है टांग हाथ रहतै तब ने कोई बियाह से करतै तऽ है कते सुंदर है खाली टांग दऽ देने रहती भगवान तऽ हीरोइन जकाँ लगतै अहूँ तऽ कते सुन्दर छी टांग हवा हाथ हवा सब चीज हवा तऽ केला ऊँट सन के चलैत रहै छियै कते अथी खटपटा जकाँ बजै छी भौजी यै अहाँ बात के इहे जवाब हब खाली ऐठले जकाँ रही बजै जखन तखन तऽ my गे मैया ने लेट भेल जाइ है चल ना जल्दी बाप रे रुक ना कते लेट लगा दै छी तू या कथी कहै छै सुन ना। कथी बौआ के ई काटि लेलियै आ कथी कहै तो ताबा धीरे धीरे घुसकल घुसकल आबल होइ है तऽ अबै आ नहि तऽ हम कनिका जे है से ई घरे दऽ कऽ आ तुरन्ते अबै छियौ लै लए तू ओहिया रह होतै अइ अइ अइया से कतौ नहि जाइहे तुरन्ते अबै छी my गय हँ जल्दी अइबही न गै तुरन्ते धऽ कऽ अबै छी तू ओहिया रह ना नहि तऽ धीरे धीरे घुसक ना तो हमरा अकेले डर लगे बाघ गिर जतो झूठ बजै मार छै सुनसान चौरी कोई नहीं साँझ पड़ल जाय my आबै छी आबै छी जाइ छी रसे रसे my आबै छी तुरन्ते जाबै हबर हबर गाय के दऽ देबै तुरन्ते आबि जाइ छियै कतऽ गेलियै ये बाप रे बा एको रति अंगना में जीव कैला टिकतै जखने तखने ओरि मारत रहै कतऽ गेल छलियै ये तब हम कतौ गेल छलू बात सब छोड़ तू कतऽ आइ छी ये जाइ छै छौरी केला वाला बाधे में है आइ गे साँझ पड़ल जाय छोड़ के तू अभी तक बात में छोड़ले छियै कते नौटंकी करै छी घास से ले कहले घास धऽ अबै छी तकरा बाद अबै छी ओकरा कोहि कऽ आ दिमाग ने हाव आय साहब की केहन आदमी छियै वह छोड़ के अकेले तू खेत में छोड़ के आ तू घर में चलल हिया देखलू हमरा पित्त नहि लहरा हम ओकरा छोड़ने नहि छियै कहलियै घास धऽ कऽ अबै छी आ एते जे यामिल पीबै छी अहाँ बाप भऽ कऽ करै छी कथी आँय हमरा पीत न रहा अहाँ ने हमरा पीत लहरा। चप्पल उठा देबा तोरा पर ले तऽ मार तऽ एक बाप के बेटा छ तऽ मार मार ले करही बा करही बा ले आब नहि जेबौ ले नहि जेबौ आब जो दिन रात काम करिया तब तऽ हमरा मारबे कथी जानै छियौ तोहर देख के हमर बेटी जे सुख सख पूरा होइया तोरे बेटी हो एकटा आँय, तोहर बेटी तऽ कथी जानै हो बेटी मार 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 हमरा जो हमरा चुपचाप मार लग के आगा। करम के छोट रहे जकरा जरे बियाह भेल मार हमरा मार कथी जानै छियै लदा का मार जखनी तखनी आओ तऽ बहु के मार ओतबे। जब तोरा पता हो उ नहीं चल बिल सके है तो तू लऽ के गेलिए का? हाँ तऽ लऽ कऽ गेल तऽ कोन पहाड़ टूटि गेलै? साँझ भरि हम तऽ जाइते छलियै, कैला बीचमे काल बेसाले। भगवान, बहुते देर भऽ गेलै बुढ़िया के गेला, अखन तक नहि एलै। साँझो पड़ल जाय, हमरा डर लगैया, कोई नहि देखाइ रास्तामे, कखन एती से नहि जाय। ताहि दुआरे हम नहि आबैत रहै छी बुढ़िया जोरे चौरीमे। एहिसँ नीक तऽ सुगिया कमसँ कम हाथो पकड़ि कऽ लऽ जाइत रही के।